जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब एखन झंझारपुर स्टेशन पर छी। देख सकै छियै जे झंझारपुर जंक्शन लिखल अपने लोकनि के कैमरा में नजर आबि रहल है। और बता दी कि रेल मार्ग एकटा एहन मार्ग छियै जे हमरा लागैए आम जनमानस लए सबसँ सुविधा वाला जगह छियै, जतऽ लोक बहुत सुविधासँ यात्रा कऽ सकै छथि और ओकरा ओकर जे यात्राके भाड़ा लागैत छै, यानी कि यात्राके फेयर जे लागै छै, तहियोमे लोकके आँखि नहि लागै छै। एहि दुआरे कि ओ बहुत कम आओर बहुत जनरल अथीमे, बहुत जनरल आओर आम जन जनमानसके ध्यानमे राखैत एहि चीजके भाड़ा तय कयल जाइ छै। आओर ताहि लए लोक ई सोचै छथि जे कतहु भी अगर रेलके यात्रा छै तऽ ओ बहुत सुविधाजनक होइ छै, जाइयोमे सुविधा आओर अहाँके पॉकेटके हिसाबसँ देखियौ तऽ ओहो सुविधा। कियाकि हमसब देखलियै यऽ, जखन लॉकडाउन पड़ि गेलै तऽ जगह जगह पर जखन रेल मार्ग सब बन्द भऽ गेलै तऽ ओ बससँ यात्रा कतेक भयावह होइ छै आओर कतेक कष्टकारी होइ छै, से हमसब स्पष्ट रूपे आओर साक्षात रूपे देखलियै, जखन एहन तरहके एकटा महामारी हमरा सबके बीचमे आयल छल। लेकिन आब हमसब आइ जे खुशखबरी छै से सुनाबऽ लेल अपने लोकनिके जे झंझारपुर जंक्शन छै ओतऽसँ स्वागत कऽ रहल छी। बता दी कि एतऽसँ जे ललित नारायण मिश्र, पूर्व रेल मंत्री के जे स्वप्न छलनि, बहुप्रतीक्षित स्वप्न, ओकर रेल परिचालन के स्वीकृति सरकार के, भारत सरकार के रेल मंत्रालय द्वारा दऽ देल गेलैए। और बता दी कि ओ छै दानापुरसँ जोगबनी और फेर जोगबनीसँ सहरसा। जे दानापुरसँ जे ट्रेन चलत, ओ जोगबनी तक जायत। जे ललित नारायण मिश्र के देखल एकटा स्वप्न, एखन भारत सरकार के रेल मंत्रालय द्वारा एकरा परिचालन के स्वीकृति दऽ देल गेलै। हालांकि रेल परिचालन के जे, रेल संचालन के जे तिथि छै से एखन तक घोषित नहि भेलैए, लेकिन मानल जा रहल अछि, अगर सूत्र के मानी, रेल मंत्रालय के सूत्र के मानी, तऽ ओहो बहुत जल्दी कऽ देल जायत। आओर एहिसँ नीक चीज मिथिला लेल की भऽ सकै छै? मिथिलाके फेरसँ एकीकृत करबाक जे एकटा स्वप्न ललित नारायण मिश्र देखने छलाह है, ओ हमसब पूरा होइत देख रहल छी धीरे धीरे। पहिले लहेरियासरायसँ सहरसा तकके जे परिचालन भेल, तखनो हमसब आयल रहौं जे ट्रेन संचालन शुरू भेल आओर अपने लोकनिके ओहो खबर देखेने रही। आओर आइ फेरसँ ई बहुत बड़का खुशखबरीके दिन छै जे 21 तारीखके जे नोटिफिकेशन छै, भारत सरकारके रेल मंत्रालय द्वारा इशू कऽ देल गेलै आओर 22 तारीखके हर जगह ई चीजके समाचार भेटैत गेल जे आब जो दानापुरसँ जोगबनी तक आओर जोगबनीसँ लऽ कऽ सहरसा तक ट्रेनके संचालन बहुत जल्द शुरू होइवला अछि, जकर परिचालनके स्वीकृति भेट गेल अछि। आओर एहि खुशखबरी संग पूरा मिथिला खुश अछि, कियाकि फेरसँ मिथिला एकीकृत होमय जा रहल अछि, जे दू भागमे बटा गेल रहै आओर जे लागै छलै कि एकटा स्वप्न जकाँ छै जे फेरसँ एतेक दूरके यात्रा लोक ट्रेनसँ करतथि आओर एहि कातके लोक ओहि कात तक जा सकत, ई बड़का बात छलै अपना आपमे। ओकरा पूरा होइत हम अहाँ आब देखऽवला छियै। ओकर जे पहल छै से लहेरियासरायसँ सहरसा तकमे शुरुआत भऽ चुकल छै आओर एहिके बाद अभी फेर दोसर पहल लगातार लागि रहल अछि कि जे स्वप्न देखल गेलै ओ हम अहाँ मिथिलावासी आब बहुत जल्द होइत देखबै। बता देबऽ चाहै छी कि दानापुरसँ जे ट्रेन चलत, ओ दानापुर, पाटलिपुत्र, हाजीपुर, मुजफ्फरपुर, समस्तीपुर, दरभंगा, सकरी, झंझारपुर, निर्मली, सरायघर, ललितग्राम, फारबिसगंज, जोगबनी, एते दूर चलत। आओर जे ओकर टाइमिंग छै दानापुरसँ चलऽके, ओ भोरमे 6:10मे छै। 6 बाजि कऽ 10 मिनट पर दानापुरसँ चलत आओर जोगबनी पहुँचत 3 बाजि कऽ 45 मिनट पर। जखन ओ बैक करत तऽ जोगबनीसँ 3:45मे चलत आओर 5 बजे भोरमे दानापुर पहुँचत। तहिना जे दोसर लाइन छै, तकरो बारेमे बता दी कि जोगबनीसँ लऽ कऽ सहरसा, जोगबनी, फारबिसगंज, ललितग्राम, सरायघर सरायघर आओर सुपौल, सहरसा। कनि टाइमिंग सेहो बताबऽ चाहब जे जोगबनीसँ 4:30मे चलत आओर सहरसा पहुँचत 9 बाजि कऽ 40 मिनटमे। फेर 23:55, यानी कि 11:55 रातिमे चलत आओर जोगबनी पहुँचत 4 बजे भोरमे। तऽ ई जे टाइमिंग छै, ई तऽ बहुत नीक छै जे लोकके ई आब स्वप्न जे छै से पूरा होमय जा रहल छै, कियाकि ट्रेन परिचालन जे रूटमे होइत छै, ओहिमे यात्री सबके बहुत तरहक सुविधा भेट जाइ छनि, कियाकि कम कमाइवला सेहो एकरा अफोर्ड कऽ सकै छथि आओर बेसी कमाइवला सेहो अफोर्ड कऽ सकै छथि। जखन कियाकि रोजी रोटीके बाद जखन लोक ई आन जानमे जे खर्चा होइ छै, यात्रामे जे लोकके खर्चा होइ छनि, ओ बहुत भारी पड़ैत रहै छै कखनो काल। लेकिन ई जे परिचालन शुरू हैत, ट्रेनके संचालन एहि बीचमे शुरू हैत, ताहिके बाद हमरा लगैत अछि कि लोकके एहिसँ बहुत सहूलियत भेटयवला छनि आओर पूरा मिथिला एहिसँ बहुत ज्यादा खुश देखा रहल अछि, कियाकि बहुप्रतीक्षित एकटा स्वप्न छलै जे पूरा होमय जा रहल छै आओर लगभग ओकर ओकर प्रति जे कदम छै से उठि चुकल छै आओर परिचालनके स्वीकृति भेट चुकल छै। बस ट्रेनके जे संचालन छै, तकर तिथि घोषित भेनाइ बाकी अछि आओर ओहो बहुत जल्दी होमयवला अछि। आओर ई तखने सम्भव भऽ सकलैए जखन कोशिश कोसी महासेतुके निर्माण भऽ चुकल छै आओर उम्हर जे सुपौल सहरसाके लोक सब छथि हुनको सबके कनेक्टिविटी इम्हरसँ बढ़लनि हेँ। आओर आब लागि रहल छै कि जे आओर किएकि ई ट्रेन संचालन जे छै से रोज हेतै, रोज एकर टाइमिंग छै जे रोज अप डाउन करतै, तऽ अपने लोकनि सब बुझि सकै छियै कि जे ओतेक दूरसँ एनिहार लोकसभ छथि से सब आब कतेक सुविधासँ झंझारपुर, दरभंगा एहि सब जगहपर आबि सकै छथि। सबसँ नीक बात छै किएकि ट्रेनके रूट लोकके बहुत सुविधाजनक होइ छै आओर कम टाइम लागै छै आओर ताहिके बाद जे आरामदायक सफर कहि सकै छियै अहाँ, रेलके जे यात्रा छै तकरा आरामदायक सफर अहिना नहि कहल जाइ छै, ओकर बहुत रास कारण छै। किएकि ओहिमे भाड़ाके एकटा जे लोकके पॉकेटके मान्यता छै सेहो राखल जाइ छै आओर ताहिके बाद सुस्ता सुविस्तासँ लोक आबि जा सकै छथि, आरामदायक सफर कऽ सकै छथि। आओर ई पूरा मिथिला एहिसँ खुश अछि किएकि दुनू तरफके जे लोक छथि हुनका सबके एकीकरण भऽ रहल छनि। हमरा लगैत अछि कि मिथिलाके फेरसँ एकजुट करबाक जे एकटा स्वप्न छलनि ललित नारायण मिश्रके से आब पूरा भऽ रहल अछि। एखन जे वर्तमान रेल मंत्री छथि तिनका द्वारा ई कार्य कयल जा रहल छै आओर ई बहुप्रतीक्षित जे एकटा स्वप्न छलनि ओकरा पूरा होइत पूरा मिथिला देख रहल अछि आओर पूरा मिथिला एहि बातसँ बहुत खुश अछि जे ई ट्रेन संचालन जे शुरू भऽ रहल अछि एकर स्वप्न सबके आँखिमे भसि रहल छलै, सबके आँखिमे छलै, बहुत दिनसँ लोक देख रहल छलथि, आब ओकरा पूरा होइत देख रहल छथि। तऽ हमसब मिथिलाके आओर एहन एहन बहुत रास बहुप्रतीक्षित स्वप्नके पूरा होइत देखबै, ई आशा करै छी जे भविष्यमे मिथिलाके बहुत आगू बढ़ैत देखबै। किएकि एयरपोर्ट, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा एम्स, ई ट्रेनके परिचालन, महासेतुके बननाइ, निर्माण भेनाइ, ई सब लागि रहल छै कि आब जे पिछड़ल जे मिथिला छलै जाहिपर लोकके ध्यान नहि पड़ि रहल छलनि से आब धीरे धीरे डेग बढ़ा कऽ एक एक डेग कऽ कऽ आगू बढ़ि रहल अछि। आओर अहिना मिथिलाके शुभ समाचार लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।